के प्रणाम। हम रोशन झा दिल्लीसँ। हम एखने एकटा फेसबुकपर किछु देखलहुँ जाहिमे सहरसा आर दरभंगामे एम्स बनयके लेल आपसमे तू तू मैं मैं भऽ रहल अइ। हम कए बेर कहनेहो छी जे बिहारके लोके बिहारके आर मिथिलाके नहि बढ़ऽ देबऽमे अड़ंगा अड़ा रहल छथि। ओहिपर किछु दू चारिटा पंक्ति हम अपने लिखने छी, ओ अहाँ सबके लग प्रस्तुत कऽ रहल छी। कनि कहब देखेके, कियाकि हम लेखक नहि छी, हमरा याद नहि रहैए, तऽ ई मोनमे विचार आयल तऽ प्रस्तुत कऽ रहल छी। छी हम मैथिल, नाम रोशन झा, परिहारपुर हमर गाम यौ, मधुबनी हमर जिला भेल, मैथिली हमर पहचान यौ। मिथिलाके लाल अहाँ सब आपसमे नहि तकरार करू, एम्स अहाँके कतहु बने, आपसमे बस प्यार करू। छोड़ि दियौ राजनैतिक दृष्टि, मिथिलाके बढ़ाबक प्रयास करू, बीच बीचमे जिलाके लऽ कऽ नहि समय खराब करू। कोना कऽ बनत बसत अपन मिथिला, ओहिके बस प्रयास करू, मिथिलाके लाल अहाँ सब नहि आपसमे तकरार करू। जय मिथिला, जय मैथिली।